जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। पहिले हे जनतब में देने रही जे 3 दिवसीय जे बॉल बैडमिंटन के चैंपियनशिप छै तकर आयोजन कयल जायत, सेहो सरसब पाही में। और हमसब आइ ओहि मैदान में छी। आइ से शुरुआत छै और त्रिदिवसीय छै। तऽ हमसब जे एतुका आयोजन करता छथि संतोष झा, हुनकासँ बात करब और जानब जे की केना प्लान छै, केना मोन में विचार एलै कि एहि तरहक एकटा आयोजन कयल जाय गाँव। देखियौ, ई मिथिलाके पावन धरती पर ई तरहके गेम जे छै आब होइ छलैए बिहारके दोसर दोसर कोनामे, लेकिन ई मिथिलामे प्रॉपर मधुबनी डिस्ट्रिक्टमे एहन प्रोग्राम नहि भेल रहै। जहियासँ हमर देश स्वतन्त्र भेलै तहियासँ लऽ कऽ आइ तकमे, आइ 75 सालके इतिहासमे ई नहि भेल छलै। तऽ हमरा मोनमे जागल आओर संतोष जी जे हमर मित्र छथि ओ अयलथि, कहलथि जे एहि तरहक आयोजन हम कराबऽके विचारमे छी। तऽ हमरा उत्सुकता खेलसँ पहिलेसँ यए कि हरेक खेलमे हम पार्टिसिपेट करै छी, बढ़ि चढ़ि कऽ भाग लै छी। तऽ हमरा नीक लागल, ई अपना प्रस्ताव देलथि, हम एके बेरमे कहलियनि नहि, बिल्कुल करू, आब एहिमे हमर योगदान रहतै। तऽ बस एहिसँ हमरा बहुत सहायता भेटल आ एहिसँ बड़ा मदद केलथि हँ। ई आयोजन करऽके लेल बहुत बहुत धन्यवाद दै छियनि संतोष जीके आओर एतुका पूर्व मुखिया राम बहादुर झा, राम बहादुर जीके सेहो हम बहुत बहुत धन्यवाद करै छियनि जे आयोजन समितिके अध्यक्ष छथि आओर बहुत मदद केलथि हँ एहि ग्राउंडके बिल्कुल रख रखावके लऽ कऽ आओर साफ सफाइके लऽ कऽ आओर हरेक चीजमे आदमीके लऽ कऽ। हुनका बहुत बहुत धन्यवाद कहबनि। जरूरी छै एहन एहन समाज सेवीके एतऽ भेनाइ आओर लेकिन काज जे छै से आयोजन जे छै से बहुत गोटेके सहयोगसँ होइ छै। तऽ की लागि रहल छै, मिथिलामे कतेक प्रतिभा छै बच्चा सबमे आओर एहन तरहक आयोजनके कतेक जरूरत छै? जी, सबसँ पहिने तऽ हम बता दी जे हमर नाम अछि संतोष कुमार शर्मा आओर हम मध्य विद्यालय लगमामे शिक्षक छी आओर मधुबनी जिला बॉल बैडमिंटन संघके सचिवके रूपमे एहि जिलामे काज करै छी। पिछला कई बेर हम विभिन्न तरहक आयोजन जे छै से करबैत रहल छलहुँ हेँ। पिछला साल शम्भुआरमे सेहो ई आयोजन करेने छलहुँ हेँ आओर एहिबेर जे सरिसब पाहीमे आयोजन अइ, निश्चित रूपे हमरा जनतबे हम जहियासँ खेलसँ जुड़ल छी, हम खिलाड़ी रहल छी, अखन मानि लिअ शिक्षक छी, खेलके आयोजनो करबै छी, एहि तरहक आयोजन एहिसँ पूर्व हम नहि करेने रहौँ। आओर हमरा जे छै से अनुभव अइ जे ई आयोजनके जे व्यवस्था छै आओर एहिठामसँ जे खिलाड़ी निकलतै ओ निश्चित रूपसँ जे राष्ट्रीय प्रतियोगिता छै ओहोठाम ओ अपन मेडल हासिल करत। अहाँ सब देखबै, किछु दिनके बाद अखबारमे या टी वी पर ई बात जरूर एतै जे सरिसब पाहीमे जे प्रतियोगिता भेल रहै जूनियर स्तरके, ओकर जे राष्ट्रीय प्रतियोगितामे टीम गेलै, ओहिठाम राष्ट्रीय स्तरपर मेडल सेहो अनलक। आओर संतोष भाइजीके इच्छा छनि जे जखन तक राष्ट्रीय स्तरपर मेडल नहि आयत हम नहि मानब, हम नहि बैसब। तऽ हम आग्रह करबनि जे ओहि प्रतियोगितामे संतोष भाइजी अपनो एबै आओर देखबै जे बिहारके बच्चा जे एहिठामसँ टीमके चयन हेतै, बिहार टीमके जे बच्चा बिहारके प्रतिनिधित्व करत, ओ हमरा आशा अइ जे निश्चित रूपे राष्ट्रीय प्रतियोगितामे कोनो ने कोनो मेडल जरूर लायत। बहुत रास प्रतिभा छै एतुका बच्चामे, जरूरत छै जे ओकरा निखारि कऽ बाहर आनल जाय। आओर एहन एहन समाज सेवी सब रहतथि, एहन एहन अगर गुरु रहतथि, तऽ हमरा लागैत अछि जे जरूर एक दिन हमसब ई देखबै जे बिहारसँ या मिथिलासँ एतेक रास बच्चा राष्ट्रीय स्तर पर आओर इंटरनेशनली सेहो खेला रहल छथि। एतुका पूर्व मुखिया राम बहादुर जी छथि, हम हुनकासँ बात करब। केना देख रहल छी एहि तरहक जे आयोजन छै आओर आगू भविष्यमे की देख रहल छी? एहि तरहक आयोजन पहिल बेर सरिसोमे भऽ रहल है। हमर हार्दिक इच्छा छल जे अयाची नगरमे ई कार्यक्रम होइ। आ संतोष शर्मा जी हमरा सम्पर्क केलथि तऽ संजीव झा जी, ओहिके बाद हमसभ संतोष झा जी लग पहुँचलहुँ। एक वचनमे, मने एक वचनमे कहलथि जे अहाँ सबके जे करैके करू, हम अहाँके पीठपर छी। आर्थिक मददसँ 100% हिनकर आर्थिक मदद छनि, ताहिके लेल हुनका हम धन्यवाद दै छियनि आओर संतोष जीके सेहो धन्यवाद दै छियनि जे सरिसोके लेल हम आग्रह केलियनि आ ओ एतऽ करबैके लेल तैयार भऽ गेला। सब खिलाड़ीके हम अभिनन्दन करै छी आओर आशा करै छी जे एतुका बच्चा जे छै जे किछु ने किछु बिहारके नाम रोशन करत, ओहिसँ हमर गाँवके नाम रोशन हैत जे सरिसो पाहीमे पहिले खेलने छलै जूनियरवला। आओर सब युवासँ हम सहयोग मङ्गलियनि हँ। सरिसो पाहीके जते युवा छथि परिसरके, सरिसो पाही सङ्ग सरिसो पाही परिसरके जे युवा छै सब सहयोग कऽ रहल छै तन मनसँ। बच्चा सबमे कतेक उत्सुकता छै, की लागि रहल छै? बहुत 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 उत्सुकता छै। सब उत्सुक छै। हँ हँ। आओर हमरा सब संगे एखन रामशिला हॉस्पिटल के जे डायरेक्टर छथि ओहो हमरा सब संगे छथि, हुनकासँ बात करब। एतुका एतऽ हुनकर सबके कैंप लगायल गेल छनि, अगर खेल के दौरान कोनो जरूरत मेडिकली पड़ै छै तऽ ओहि तरहक व्यवस्था एतऽ कयल गेल छै। तऽ अपने सब केना देख रहल छियै एहि खेल के आओर एतुका एतऽ कैंप लगबऽ के की उद्देश्य? नहि, एतऽ कैंप लगबाक से बढ़िआँ होइ छै कि अपना बिहारमे आ खास करके मिथिलामे बच्चा सबमे बड़ प्रतिभा छै, ओ प्रतिभाके उभारैके जरूरत छै, जाहिमे जे संयोजक छै, जे हिनका संचालन करलै, हुनका बड़ा बड्ड बड्ड धन्यवाद दै छी एकरा लेल। बच्चा सबके जे छै प्रतिभाके एकटा दिशा भेटै, कियाकि बिहार सरकार द्वारा इहो अनाउंसमेंट भऽ चुकल छै जे खेलके द्वारा ग्रेड 1 मे डायरेक्ट नियुक्ति देल जायत, लेकिन ओहि ग्रेड 1 तक पहुँचल है जे बेस छै से तैयार कऽ रहल छथि एहन एहन समाजसेवी सब अपना तरफसँ आर्थिक मदद कऽ कऽ, आओर एहन एहन आयोजककर्ता सब जे पूरा तन मनसँ एहि बच्चा सबके प्रतिभा निखारऽमे लागल छथि। किछु बच्चा सबसँ सेहो बात करब आओर जानब जे ओ सब कते उत्सुक छथि आइके खेलके लऽ। की नाम है अहाँके? हमर नाम दीपाली वर्मा अछि। कतेक सालसँ खेलाइ छी? 1 साल। 1 सालसँ। केहन लागि रहल छै अपन जिलामे या दोसर एहि जिलामे आबि कऽ खेला रहल छी आओर एहि तरहक आयोजन भऽ रहल छै आओर अहाँ सबके मौका भेट रहल अइ, तऽ की लागि रहल छै, भविष्य कते देख रहल छियै? हम एतऽ 1 साल हमरा खेलबैके भऽ रहल अछि। एतऽ 1 सालमे हम एकटा मतलब नेशनल खेललियै अछि आओर हमरा अपन भविष्य बड़ नीक लागि रहल छै। ई खेलमे रुचि बहुत ज्यादा छै। एखन हमरा संगे जे बच्चा छथि ओ नेशनल आओर इंटरनेशनली सेहो खेलेने छथि। अहाँके की नाम छै आओर कोन जिलासँ? सोनू कुमार बैठा, दरभंगा जिला। दरभंगा जिला। केहन लागै छै, कतेक मेहनत चाही आओर ई जे आयोजन छै अजुका, ई केना देख रहल छियै? देख रहे हैं बहुत अभी टीम का कमजोरी बिहार टीम में, जो व्यवस्था ढंग से नहीं पूर पा रहा वही। प्रैक्टिस करऽ के फैसिलिटी सब नहि छै से सब? नहीं, वही सब नहीं है। कतेक मेहनत चाही एहन एहन गेममे नेशनली खेलाइ लए, इंटरनेशनली खेलाइ लए कतेक मेहनत चाही? जे बहुत मेहनत चाहिए अभी ये टीम में बिहार से। अहाँ कतेक सालसँ खेलाइ छी? 2 साल से। ई जे कार्यक्रम आर एते बड़का भऽ रहल छै, ओकरा केना देख रहल छी अहाँ? उद्घोषक सेहो छियै आओर एहि टीमके देखरेख कऽ रहल छियै एते नीकसँ, तऽ ई जे सरसब पाहीमे एतेक बड़का आयोजन भऽ रहल छै तकरा केना देख रहल छी? देखऽके दृष्टि एहन छै कि कहल गेल छै कि मानवके नवजीवन दै छै, हर्षित करै छै तन मन प्राण, खेल राष्ट्रके संजीवनी छै, खिलाड़ी सब छै भारतके प्राण, रखै छै अपना देशके ऊर्जावान, आओर इएह खिलाड़ी छै जे जतऽ तिरंगा फहरै छै तऽ भारतके बढ़बै छै मान। तऽ एहि दृष्टिसँ एहि प्रकारके आयोजन बहुत जरूरी छै, मिलके पत्थर साबित हेतै। चूँकि छोट छोट जगहपर एहि प्रकारके कार्यक्रम हेबे नहि करै छै, चूँकि खर्च लागै छै आ खर्च करै लए केओ तैयार नहि होइ छथिन। सन्तोष झाजीके सन्तोष छलनि अपना हृदयमे आ दिलमे छलनि इच्छा कि किछु एम्हुरका बच्चा सबके बाहरके जे होइवला छै परीक्षा ओहिमे भेजी। तऽ एहि कार्यक्रमके हम मिलके पत्थर बुझै छी कि एहन एहन कार्यक्रम जब हेतै तऽ निश्चित रूपसँ हमसब अपना क्षेत्रसँ राष्ट्रीय नहि अन्तर्राष्ट्रीय खिलाड़ी ढेर रास मात्रामे दऽ सकबै। जे बच्चा सब आओर आबऽ चाहै छथि एहि तरहक खेल सबमे, तिनका सब लए की कहऽ चाहबै? ओहि बच्चा सबके लेल आबऽके लेल स्वागत छै, पर ओहिसँ पहिले अभिभावकके कहबनि कि चूँकि महिलाके प्रवेशमे कनि बाधा होइ छै, बेटी जाय तऽ अन्हरिया राति कतऽ उठतै बैठतै, कतऽ सुततै, कोना की सब हेतै, ई जे मनमे भय छै, तऽ कन्नगी गार्गी मीराके एहि देशमे, लक्ष्मीबाईके देशमे अभिभावकके भी अपन सोच बदलैके आवश्यकता छै आओर अहाँके माध्यमसँ हुनका तक ई विषय जाय कि उनको बच्चाके अन्दरमे कोनो ने कोनो प्रतिभा छै आओर हम ओकर पालन पोषण करी। केवल बच्चाके जज, कलक्टर, इंजीनियर, प्रोफेसर बनबैके पाछू नहि परेशान रही। ओ बच्चा जब एक बेर कहै छै कि द्वन्द्व कहाँ तक पाला जाए, युद्ध कहाँ तक टाला जाए, हैं हम सब राणा के वंशज, फेंक जहाँ तक भाला जाए, अब भारत में सिक्का बॉल बैडमिंटन हो दोनों तरफ लिखा, बस केवल वही उछाला जाए, खेल खेला जाए। बहुत सुंदर कहलथि है। और हम बेसिकली अगर बंगालसँ छी तऽ ओतुका जे अभिभावक सब छथि हुनका सबमे देखने छी बच्चासँ जे अपन बच्चामे की प्रतिभा छनि तकर खोजमे ओ सब बच्चेसँ लागि जाइ छथि और तरह तरहके जगह पर बच्चाके भेजऽ लागै छथि, चाहे ओ संगीत होइ, स्विमिंग होइ, तरह तरहके चीज छै। तऽ एतुको अभिभावक सबके जरूरी छनि जे अपन बच्चाके प्रतिभाके देखियौ आओर ओहि तरहे ओकरा सबके आगू बढ़ऽ दियौ। जरूरी नहि छै कि बच्चा डॉक्टर इंजीनियर बनिए कऽ कतहु आगू जेतै। देशमे नाम करऽ लए बहुत रास फील्ड छै आओर बहुत रास प्रतिभा हर एक व्यक्तिमे छै, तऽ एकरा पहचानऽके जरूरत छै आओर एहन एहन समाजसेवी सबके जरूरत छनि जे सब आगू बढ़ि कऽ ताहि लए काज करथि। आओर हमसब ओहि जगह पर जरूर पहुँचब जतऽ एहन एहन समाजसेवी सब काज करै छथि आओर मिथिलाके बच्चा लए, बिहारके बच्चा लए काज भऽ रहल छै। ताबे धरि लए जय मिथिला।